केना बैसल यार ओ दुनू जे जिनकर निधन भेलै ने ओ सब सबसँ आगूमे रहथिन बैसल? हाँ, सब एक लाइन से एनाहिते बैठल छलियै। कोइ एना बैठल छलै आ कोइ एना बैठल छलै, कोइ एना कऽ बैठल छलै, एना कऽ बैठल छलै। तऽ एना बैठल छलै, ओकर दिमाग आरमे लागतै चलि गेलै ऑटो, कोन गाड़ी छलै। माथेमे चोट लागि गेलै दुनूके। ताहिके बाद अहाँ ओतहि बैसल छलियै, ई सब बजबऽ लए आयल छलखिन? हाँ, तऽ हमर टांग नहि उठै छलै कन, तऽ गमछा छलियै सब गोटा लऽ गेल, तऽ गमछा बान्हि देलियै कऽ जगह का। गमछा बान्हि कऽ ओतहि बैसल? हाँ। कते काल बाद लागल जे आब जा सकै छी घर या मोन कनि ठीक लागि रहल अइ? आ डर सेहो भेलै ओहि समयमे? हाँ, डर तऽ भेलै कन। तऽ ई दुनू घर अयलै तऽ आदमी सब अयलै कन घरसँ, तऽ उठा पुठा के लऽ अयलै घर, तऽ दवाइ देलकै तऽ कनि ठीक भेलै। दरभंगा जिला के हायाघाट प्रखंड के पतोरोपी के जे रमपुरा गांव के घटना छै, हृदय विदारक घटना, जकरा सुनिते हमरा लगैत अछि कि लोकके ई लागऽ लगतै जे आखिर ई भऽ केना सकैत छै, जाहिमे 7टा बच्चाके एकटा अभी पिकअप वैन सब भेलै या ऑटो सब भेलै, ई कनि सोचऽके या जाँचके विषय छै, कियाकि जे बच्चा सब जे प्रत्यक्षदर्शी अइ से सब कहि रहल अइ जे ओ ऑटो छलै, मुदा बहुत रास जगह इहो एलैए जे ओ पिकअप वैन छलै। तऽ ई चारू बच्चा जे छै से ई प्रत्यक्षदर्शी अछि और 2टा बच्चा जकर निधन भऽ गेलै, दुनू सहोदर भाय छलै, और एकटा बच्चा PMCH मे एखन नाजुक अवस्थामे भर्ती अछि। आब ओ बचतै वा नहि ई तऽ आब वक्त बतेतै, लेकिन ई चारू बच्चा जे अपना आँखिसँ ओहि घटनाके देखलक और अपन जे दोस्त छलै जे 7 गोटा एक संग गेल छलै दौड़ऽ लए और थकलाके बाद कहै छलै जे पोल लग हमसब बैसल छलहुँ, पोल सुतायल छलै ओहिपर हमसब बैसल छलहुँ। तऽ एकरा सबसँ बात करब और जानब जे की नाम भेलो बौआ तोहर? रामज्ञान मुखिया। की भेल रहै? तू सब गेलही दौड़ऽ लए, ओहिके बाद की केना भेलै कनि बतू तऽ। पहिले टेम्पू एलै, सब गोटा बैठल छलै, ओहिके बाद टेम्पूके देखलियै आबैत, एकाएक काटि देलकै, सब ठोका गेल। तू सब कतऽ छली, मने की कऽ रहल छली? बैसल छली कहली पोल पर सब गोटे? हाँ, सब गोटा बैठल छलियै। सब गोटे बैसल रही। ताहिके बाद मने अचानक से ऑटो एलै और एतेक स्पीड में छलै जे मने सबके सब पर चढ़ि गेलै, कुचले चलि गेलै। हाँ, सब पर चढ़ि गेलै, बहुत स्पीड छलै। ओ दुनू बच्चा के मने जेकर निधन भऽ गेलै ओ सब केना रहै बैसल, केना एते भऽ गेलै? लीप के बैठल छलै। माथा में चोट लागि गेलै दुनू के? हाँ। फिर तू सब कते काल बाद घर पर एलही, केना? तुरंत जल्दी घर पर आबि गेलियै। एगो अंकल के उठेलियै, घर में छलै, नुका घर में ओकरा। ओतुके कोनो घर के? हाँ। तऽ ओ दोस्त सब मतलब जखन लगलै ओकरा सबके चोट तऽ फेर बचलो रहै कनिको काल या तुरंत मतलब निधन? काल बचल छलै। किछु कहितो छलो तखन? कोइ हल्ला नहि, किछो नहि बोललक रहए, कोइ नहि। किछु नहि, मने चुप भऽ गेलै? सब चुप भऽ गेलै। कतेक चोट लागल रहै? 7 के लागल छलै, बहुत चोट। कहबनि सहयोगी से जे कनि पैर एकर देखाबऽ लए बच्चाके, देख सकै छी अपने सब जे एकरो बहुत रास चोट लागल छै और पैरके जे स्थिति छै, कनि पैर आगू करू तऽ बुआ। तऽ कोन तरहसँ ओ ड्राइवर गाड़ी चला रहल छलै या किया एतेक बड़का घटना भेलै, ई तऽ मतलब जाँचके बहुत बड़का विषय छै। 7टा बच्चा बैसल रहै और कहि रहल छै जे पोल पर एकदम साइडमे बैसल रहै, तहन जाकऽ कोनो गाड़ी अगर ठोकि दैत छै तऽ आखिर ई ड्राइवरके लापरवाहिए टा भऽ सकै छै। अगर रोड पर चलैत रहितै या एहन किछु रहितै जे बीच रोडमे रहितै तऽ कमसँ कम मानल जा सकै छलै जे भऽ सकै छै जे बच्चो सबके गलती होइ, मुदा जखन ई सब साइडमे कतहु बैसल रहै, आराम कऽ रहल छलै, तखन साइडमे जाकऽ एहि तरहसँ ठोकनाइ, चाहे ओ पिकअप वैन रहल होइ या फिर ऑटो रिक्शा। तऽ ई बच्चा और एकटा अइ जे दौड़ कऽ आयल रहै, एतुका जे बच्चा सब रहै ओकर माँ पापा सबके कहल है, हुनकर माँ पापा सबके जे बच्चा सबके निधन भऽ गेलै या चोट लगलैए। तऽ अहाँके की नाम अइ? श्याम सुन्दर। की देखलिन ओतऽ, ताहिके बाद की भेलै? ताहिके बाद ठोका गेलै तऽ हम आर घर एलियै दौड़ैत, तऽ साइकिल आर माँगलियै तऽ कोइ नहि दै छलै, तऽ एगोके साइकिल छीनलियै तऽ लऽ के एलियै साइकिल से। अच्छा, ओतऽ सबसँ साइकिल माँगै? नहि देलकै। हाँ, चौक पर आके देलकै। साइकिल से एतऽ एलियै। डेली जाइ छलियै दौड़ऽ लए सब? डेली। किया जाइ छलियै दौड़ऽ लए? दौड़ै लए जाइ छलियै एखन। अहिना दौड़ऽ लए, एक्सरसाइज करऽ लए? हाँ। तऽ अहाँ सब 7 गोटे रोज जाइ छलियै या फेर अकेले? रोज, रोज जाइ छलियै, सबके उठबै लए, सब उठबै लए आबै छलै। अच्छा, भोरे सब सबके उठा कऽ तहन सब गोटे संगे जाइ छलियै? हाँ। तऽ की छलै, मने ड्राइवरके देखलियै अहाँ सब जे ओ चलबै छलै तऽ केना, मने किया एना भेलै? साइडमे कतेक साइडमे बैसल रहियै अहाँ? जेना ई रोड है, एतऽ पोल है दुब्बी पर, उएह दुब्बी पर बैठल छलै पोल पर। एतेक साइड में आबि गेलै ओ छलै की ऑटो या पिकअप? ऑटो छलै। ऑटो छलै। हाँ। देखने रहिन ठीक से? हाँ देखलियै। देखियौ बच्चा कहि रहल छै जे ऑटो छलै यार, बहुत जगह न्यूज़मे एलैए जे ऑटो नहि ओ पिकअप वैन छलै। तऽ अभी प्रशासनके जाँचके विषय छनि जे ऑटो रहै या पिकअप वैन रहै, लेकिन जे सब आँखिसँ एहि घटनाके देखलक ओकरा सबके अनुसार ओ ऑटो छलै। पर ऑटोसँ एतेक बड़का हादसा भऽ जेतै ई कनि सोचैवला विषय छै जे आखिर दूटा बच्चाके ओहन तरहसँ ऑटोसँ चोट लागि जाय जे ओकर सबके मृत्यु भऽ जाय और ताहिके बाद ई आओर बच्चा सब एहि तरहसँ घायल छै। तऽ एहि बच्चाके सेहो जाँघमे चोट लागल छै। अहाँके केना लागल चोट? हम गाड़ी नहि देखलियै, एलै के बाद कोन कोन गाड़ी एलै, लेकिन गाड़ीके नहि देखलियै। जाँघमे मारलकै, सब फेका गेलियै, सब गोटा चोट लागि। हाँ। अहाँ गाड़ी नहि देखलियै? कोन गाड़ी? हम गाड़ी नहि देखलियै। तऽ अहाँ सब केना बैसल यार? ओ दुनू जे जिनकर निधन भेलै ने ओ सब सबसँ आगूमे रहथिन बैसल? हाँ सब एक लाइन से एनाहिते बैठल छलियै, कोइ एना बैठल छलै आ कोइ एना बैठल छलै, कोइ एना कऽ बैठल छलै, एना कऽ बैठल छलै। तऽ एना बैठल छलै ओकर दिमाग आरमे लागतै चलि गेलै ऑटो, कोन गाड़ी छलै। माथामे चोट लागि गेलै दुनूके। ताहिके बाद अहाँ ओतहि बैसल छलियै, ई सब बजबऽ लए आयल छलखिन? हाँ तऽ हमर टांग नहि उठै छलै कन, तऽ गमछा छलियै सब गोटा लऽ गेल, तऽ गमछा बान्हि देलियै कऽ जगह गमछा बान्हि कऽ ओतहि बैसल? हाँ। कते काल बाद लागल जे आब जा सकै छी घर या मोन कनि ठीक लागि रहल अइ? आ डर सेहो भेलै ओहि समयमे? हाँ डर तऽ भेलै कन। तऽ ई दुनू घर एलै तऽ आदमी सब एलै कन घरसँ, तऽ उठा पुठा के लऽ एलै घर, तऽ दवाइ देलकै तऽ कनि ठीक भेलै। जे दोस्त अहाँ सबके भर्ती अछि पटनामे ओकर कते उमर रहै? अहाँ सब पैघ या छोट? हमरा सबसँ कनि बड़ छलै। कनि पैघ? जन्ममे बड़ छलै। अहाँके की नाम? सचिन कुमार। अहूँके लगलै चोट? कतऽ? यहाँ पर लागि गेल, डाँड़ पर। डाँड़ पर पीछामे। तब अहाँ देखलियै कोन गाड़ी छलै? हम नहि देखलियै। अहूँ नहि देखलियै? मने एते डरसँ अहाँ सबके हदस पैसि गेल रहै? हाँ। अहूँ रहियै ओतहि बैसल जखन ई सब आयल रहथिन बजाबऽ लए? हाँ। तऽ ओ दोस्त सब जे जकरा सबके चोट लगलै किछु कहलक नहि ताहिके बाद, या चिखने हेतै चिल्लेने हेतै किछु? तब ओ आगे फेकेले ने ओकरा, तब देखलियै, तब हमे अथी उठलियै, तब ओकरा पकड़लियै। ओकरा सबके उठा कऽ पकड़? ड्राइवर फेर की केलकै, भागि गेलै? भागि गेलै स्पीडमे, मतलब गाड़ी चलबिते चलि गेलै। तऽ अहाँ सब हल्ला नहि केलियै? ओतऽ आओर लोक सब नहि रहै? नहि छलै, हमे 7 आदमी छलियै। कते बजेके गप छै ई? मतलब भोरमे कते बाजैत हेतै? 4 बजेमे 1 मिनट कमी छलै। तखन आओर केओ नहि रहै ओतऽ? कतऽ घटना कतऽ भेलै ई जगह? ई फोकलाके रोडमे गोदाम लग। देख सकै छी अपने सब जे जे बच्चा सब आँखिसँ एहि घटनाके देखलक है, केओ कहि रहल छै जे गाड़ी देखबे नहि केलियै कोन छलै, मने डर एते हदस पैसल छलै जे किछु 2टा 3टा तऽ देखबे नहि केलकै जे गाड़ी कोन छलै, आओर केओ कहि रहल अइ जे ऑटो छलै, लेकिन कतहु न्यूजमे इहो छै जे ओ पिकअप छलै। आओर अनुमान लगायल जा सकै छै जाहि तरहक हादसा छै जे 2टा बच्चाके निधन भऽ जाइत छै, एकटा एहि तरह घायल छै जे PMCH तक रेफर भेलैए आओर एखनो बचतै कि नहि तकर कोनो बात एखन तक नहि छै। तऽ आओर बाकीके चोट सेहो लागल छै। तऽ एकटा ऑटोसँ एहन हादसा हेतै ई मतलब सोचऽमे कनि कठिन लागि रहल छै, मुदा ई प्रशासनके जाँचके विषय छनि जे ओ ऑटो छलै या पिकअप, आओर ड्राइवर पीने छलै वा नहि, केना चलबै छलै, एतेक इम्बैलेंस केना भऽ गेलै जे कातमे बैसल 7 बच्चाके जे सब अहिना रेस्ट कऽ रहल छलै, बैस कऽ एकदम आराम कऽ रहल छलै दौड़लाके बाद, तकरा सबके ठोकैत आगू निकलि जाइ छै आओर भागि जाइ छै, रुकि कऽ इहो नहि देखै छै जे चोट लागि गेलैए तऽ कनि बच्चा सबके मददो कऽ दियै या फिर किछो। अगर ओकरा गलतीसँ भेल रहितै तऽ गलतीके कनिको एहसासो रहितै, सेहो नहि। अगर ओ ठोकैत चलि जाइ छै तऽ एकर मतलब लापरवाही ड्राइवरके बहुत रास छै। तऽ ई जाँचके विषय प्रशासनके छियनि। आओर कहबे केलहुँ हँ जे अगर एहि परिवारके मदद भऽ सकै छै, जे बच्चा दुनूके निधन भेलै, परिवार कतेक गरीब छै या कोन स्थितिमे छै से अपने लोकनि देखे रहल छियै। तऽ अगर किनको आर्थिक मददके मोन हुए तऽ कऽ सकै छी, चैनलके माध्यमसँ हमसब आग्रहेटा कऽ सकै छी। अगर केओ सक्षम छी तऽ आर्थिक मदद हिनका सबके जरूर करी। आओर एहि केससँ केसके आओर जे जुड़ल अपडेट हेतै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, दरभंगा। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।